नमस्कार, अपने सब देख रहल छी मिथिला 24/7। आइ एहिठमा हमरा देखैत हैब जे एकटा कलममे हम बैसल छी और आइ जे छै से जुड़ शीतलके दिन छै। देखियौ, एकटा मैथिल हेबाके नाते हमर अहाँके जे किछु परम्परा छै, जे किछु पद्धति छै, ओहिके बारेमे अगिला जे जेनरेशन आबि रहलैए तकरा हम अहाँ जे छै से कोना एहि चीजके बारेमे बता रहलियै ने कि बुझा रहलियै ने। आइ एहि कॉलममे हम बैसल छी आओर एहिठमा जे छै से आइ जुड़ शीतलके कार्यक्रम पाबनि छै आओर जुड़ शीतल दिन जे छै से अहाँ सब सुनने हेबै, देखनहियो हेबै बहुत गोटे, आओर खास कए कऽ आब तऽ बहुत गोटे बाहर रहऽ लगल छी, गाम घरमे नहि छी, हुनका सबके लेल विशेष जे ई होइ छलै जे पैनसला जे छै से जे अहाँके पूर्वज छलाह, जे अहाँके बुजुर्ग छलाह आओर हुनकर जहन देहान्त भऽ जाइ छलनि तऽ हुनकर जे जतऽ हुनका दाह संस्कार हुनकर कयल जाइ छलनि हेँ, आ मैथिलीमे कहल जाय तऽ सारा जतऽ हुनकर बनायल जाइ छलनि हेँ ताहिठमा जे छै से एकटा पैनसला आजुक दिन गाड़ल जाइ छलै। आओर पैनसला गाड़लाके बाद जे छै से ओहिठमा एकटा तुलसीके मतलब पहिले साफ सफाइ कए दऽ कऽ ओहिठमा पैनसला लगाके आओर महीना भरि एकटा तुलसीके पौधा जे छै से रोपिके आओर महीना भरि जे छै से अहाँ एहिठमा जे छै से जल देल जाइ छै। हमरा सङ्गे एखन चंद्रकांत भाइ छथि, चंद्रकांत मिश्र जी नाम छनि, मूलतः बाथ ग्रामके जे छै से निवासी छियै। आ मुँहमे देखैत हेबै माटि लेप कऽ जे छै से एखन इएह देख सकै छियै पाछू चारू कात कलम बाग अहाँके नजर अबैत हैत, कलम गाछी सब छै। आओर एम्हरे जे छै से भाइके कलम उम्हर छनि, तऽ एतऽ ई आयल छलाह आओर देखलनि तऽ एतहियो तक पहुँचला। की कारण छै भाइ कि हम अहाँ तऽ करैत एलियै जी एहि तरहक जे जे माने जुड़ शीतलके कार्यक्रम छै ओहि दिन, मतलब काल्हि खुना अथी हेतै ने माटि ताटिके खेल। जी जी, माटि आइ बड़ी भात सब बनै छै घर अङ्गनामे। हँ। आँय? हँ, जे हमर व्यूज ई यऽ जे अपना सब सबसँ पहिने अपना सब पूर्वजके लेल ई पैनसलाके कार्यक्रम होइ छै। जुड़ शीतल पूरा मिथिलाञ्चलमे मनायल जाइए। तऽ ई आ पहिने माटिो हमसब बच्चा छलहुँ तऽ माटिो बहुत खेला होइ। हँ, कोनो पाहुन अबै तऽ ओकरा उठा कऽ बजारि देलहुँ माटिसँ पहिने। डुबा देल जाय, ओकरा माटि देल जाय, हँ, थालमे उठा कऽ हँ, बजारि नूर देल। गोबर तक फेंक दे। लेडीजो सब जे छलखिन हँ, हँ। महिलो सब खेलाइ छलखिन हँ, हमसब ओकरा काफी एन्जॉय केने छी। जेना होली, तऽ होली आओर जुड़ शीतल हमरा सबके लेल बराबर छलै कतौ ने कतौ। हँ। तऽ मिथिलाञ्चल होलीमे रंग संग हे, एहिमे जे छै से माटि छाउर, माटि धूरा, थाल, ई दुनियादारी तऽ ई फायदामंद सेहो होइ छै। कर्मी लत्ती लोकके माथमे बान्हि देल हँ, जाय। हँ। ई आ अपन कर्मी लत्ती देखैयो लेल नहि भेटै। नहि भेटै छै। तऽ जुड़ शीतलके काफी ओहि टाइममे आनन्दसँ उत्सवसँ मनायल जाय। एखनो पूरा हमरा अपना मिथिलाञ्चलमे आनन्द आओर उत्सवसँ मनायल जाइए। आओर सबसँ पहिने अहाँके हम धन्यवाद करऽ चाही जे अहाँके एते पितृ प्रेम देख कऽ हम स्नेहित भए गेलहुँ। ई हरिजी अपनेसँ साफ केलथि तऽ सारा चीज। खेत नारायण झा नाम छलनि हँ हुनकर, ई याददाश्त चिन्ह हमरा सबके लेल आओर बहुत प्रेम छलै हमरो हिनकासँ। तऽ हम जुड़ शीतलके बारेमे कहऽ चाही हरिजी जे एकरा बड़ा उत्साहसँ हम जे ई पैनसल्ला होइ छै तकरा हम ई देखै छी जे एहि बहाने अपना सब कोनो कतहु ने कतहु याद कए लै छियै। व्यस्त जिन्दगीमे हर आदमी कतहु ने कतहु व्यस्त हुए पड़तै, तऽ एहि बहाने अपना सब याद कए लै छियै। आइ एलियै, साफ केलियै, आइ हिनकासँ प्रेम। अरे अहाँ तऽ हमरो एहि बहाने अबैके मौका भेट गेल, हिनका दर्शन करैके मौका भेट गेल, तऽ एहि बहाने याद करै छै। आओर हिनकर बहुत किछु कयल छनि पुत्र पर, तऽ खास कए कऽ पुत्र या पुत्री या जे केओ होतै बहुत किछु कयल छनि, समाजो पर बहुत किछु कयल छनि, तऽ हिनका याद करक चाही। एहि बहाने अपनासँ याद कए लै छै। तकर बाद पैनसल्ला दए कऽ, पैनसल्ला ही पैनसल्ला देखबियौ दीदी, ई पैनसल्लामे देखियौ एहिसँ जे छै इएहमे ओना तऽ हम डोरी अनने छी जी ई, लेकिन ई डोरी जे छै से एकर उपयोग नहि होइ छै। ई डोरीके एहिमे जी एहिमे खरुआ डोरीके उपयोग कयल खरुआ जाइ छै। डोरी कयल जाइ आब तऽ छै। खरुआ डोरी भेटबे नहि करै शुद्ध होइ छै। छै जी जी, आँय? खरुआ डोरी से देल जाइ छै। खरके बनायल जाइ ओ डोरी, आ ओ आब आ तऽ एहिमे कनिटा के भूर कए कऽ एहिमे दूर करैके कुश, प्रयास करै छी हम। पैसा हाथो अनने ई छी। सब। हँ जी, ई खुरपी से हेतै। हेतै ई कए कऽ। आओर हरिजी एकर अच्छा, एक एकटा चीज महीना तक कहू। जल सेहो देल जाइ छै। एक महीना तक एहिमे जल। दैके चाही, अपना सबके मान्यता यऽ। मास दिन तक। तकर रीजन एकटा तुलसी गाछ एहि पर लगायल जाइ छै, एहि जगह पर एकटा तुलसी गाछ लगायल जाइ छै। हँ। तऽ तुलसी तऽ ओनाहियो बहुत गुणकारी चीज छै। गुणकारी चीज छै। आओर ई हम बुझै छी अपना सबके कतौ ने कतौ संदेश यऽ जे बहुत वृक्ष मरि जाइ छै जलके कारण। जलके परेशानी बैसाख मासमे बहुत बेसी होइ छै जे अच्छा, ई बैसाख मास भेलै। बैसाख मास आइसँ शुरू भए गेल नया वर्ष, मिथिलाञ्चलके नया वर्ष। बड़ी भात जे छै से आजुका विशेष महत्व छै बनैके, आओर ओ बड़ी भात बसिया बड़ी भात जे छै से हरेक गाछके जड़िमे देल जाइ छै। पशु पक्षी सब जे छै तिनको सबके प्राप्त होइ छलै। आ जलसँ जे छै से पूरा मतलब कलम बागके अपन कलमके लोक जतेक गाछ सब छलैए तकरा सबके सींचै छलखिन हेँ। लोक जे छै से आजुका दिन जुड़ायल सेहो जाइ छै, जल लए कऽ जे छै से आशीर्वाद अहाँके प्राप्त होइ छै। आ काल्हि जे छै से ओ ओहन तरहके कार्यक्रम अथी हेतै, पाबनि छै। आओर ई पाबनि जे छै 2 दिन मनायल जाइ छै। आओर जे हमरा अहाँके मैथिलीके एकटा संस्कृति छलै, जे परम्परा छलै, सेहो कतहु ने कतहु जे छै से अगिला जेनरेशन तक नहि पहुँच पाबि रहलैए। आइ काल्हि एक सए संसाधन छै लोक लग, लेकिन अहाँ आगू जे छै से अपन जे अगिला जेनरेशन अहाँके जे धियापुता छथि हेता चाहे छथि, चाहे हुनकर जे धियापुता छनि अहाँके नाति नातिन छथि, हुनका सब लग तक जे छै से अहाँ सब की करै छलियै, नहि करै छलियै, कोना रहै छलियै, अहाँ सबके की पद्धति छलै जीवैके, की जीवन शैली छलै। अहाँ सब पहिलुका लोकके देखैत हेबनि अहाँ जे छै से 100-100 साल 150-150 साल जीवै छलखिन हेँ। ज्यादा संसाधन नहि छलै लेकिन तैयो जीवै छलखिन हेँ, क्षमता छलैए ओतेक, शारीरिक मेहनत ओतेक करै छलखिन हेँ। ओ चीज आगू पहुँचेनाइ जरूरी छै, तऽ ओ चीज केना पहुँचतै एहि सबके बारेमे जे छै से आजुक ई वीडियो एकटा कोशिश छियै जे जे हमर सबके जुड़ शीतलके जे कार्यक्रमके दौरान जे सब किछु कयल जाइ छलैए से आगू तक पहुँचै, लोकसब देखथि। आओर खास कए कऽ जे बाहर रहै छथि, जे एहि चीज सबसँ कोसो दूर छथि, जिनका ई सब चीज नजरि नहि अयलनि हँ जे गाममे आखिर जुड़ शीतल दिन केना जुड़ शीतल मनायल जाइ छलैए, की की पाबनि होइ छै। जुड़ शीतलके नामो बहुत गोटा जे छै सम्भवतः जे बाहर जाकऽ बसि गेल छथि आओर जिनकर धियापुता सब जन्मे ओतऽ लेलखिन, बाहरेमे लेलखिन हँ, दिल्ली छथि, बम्बई छथि, कलकत्ता छथि, अन्य जगह सब पर रहि रहल छथि, तऽ बहुत एहन धियापुता सब छथिन जिनका ई सब चीजके बारेमे जानकारियो नहि छनि। तऽ ई जानकारी हेबाक चाही, ई कोनो खबर नहि छियै, एकटा जानकारी हमरा लागल जे अहाँ सब तक पहुँचबाक चाही, तैँ ई वीडियो बनेलहुँ। आओर बस की कही, धन्यवाद।